राम राम भाइयो। बैगन। हम जा रहल छी दरभंगा। अच्छा। कोनो काम छलै घुमै लए। चलू अहूँ सब देखियौ। ठीक है। राम राम भाइयो, हम सब जा रहे हैं दरभंगा। जा रहल छी दरभंगा। समझ गया। आइ देखै छियै दरभंगा पुलिस की कहै छै। तऽ समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ आइ दरभंगा जा रहल छी घुमै लए, कहने छलहुँ अहाँ सबके, तऽ बाइकेसँ जा रहल छी। देखियौ, ई छी हमर हमर सबके राजदूत अपाची आ ये सब एक भाइ, तीन आदमी जा रहल छी दरभंगा। चलू अहाँ सब देखियौ। हमसब थाकि गेलहुँ, एलहुँ राधे राधे हम नाश्ता करै लए। छियै रेसिंग करैत करैत थाकि गेलहुँ, तऽ नाश्ता हेबाक चाही। मुम्बई ई दरभंगाके सबसँ फेमस होटल छी। चलू आओर देखबै छी। किछो हेबाक चाही या नहि हेबाक चाही, लेकिन नाश्ता हेबाक चाही। देखियौ, ई दुनू राजाके चचा छथिन हमर, देखै छियै एकदम तऽ बात करै छथिन। आओर इम्हर डोसाके ऑर्डर भऽ गेल छलै, डोसा, पनीर डोसा आओर सजमनिके तरकारी जे गाम घरमे फेकल रहैए। चलू पहिने गनगिनाबै छी। तऽ डोसा, पनीर डोसा तऽ सजमनि भऽ गेलै। देखियौ, हमरा मिलल सौंफ, लास्टमे दै छै। एक मुट्ठी लऽ कऽ अपन बिहारी पावर छोड़ैके नहि छै, गिनगिना दैके छै। तऽ फाइनली हमसभ निकलि गेलहुँ, आब जाइ छी मिठाइ लै लए। एतुक्का मिठाइके रेट देखियौ, जे मिठाइ गाम घरमे 100, 200, 300 रुपैए, एतऽ 1000, 1200 रुपैए। देखियौ ओकर सबके प्राइस, जे जिलेबी 150, 100 रुपैए, 120 रुपैए लै छै, से 600 रुपैए। ओहि हिसाबसँ जे जोड़ि लिअ। कनि एनामे नहि ने छै। राधे राधे, दू बेर भगवानके नाम होइ छै। तऽ फाइनली नाश्ता भऽ गेल हमर सबके, डोसा, पनीर डोसा आओर कोको कोला सब। आओर इम्हर मिठाइ लऽ लेलियै घर लऽ, देख सकै छियै। फाइनली आबि गेलहुँ पंजाबी लस्सी पीबै लए। देखियौ लस्सी, एतुका फेमस लस्सी यऽ दरभंगा दिल्ली मोड़, पंजाबी लस्सी ठंडा। गर्मीमे लस्सी मजा आबि जाइ छै। दिल्ली मोड़के जाम देखियौ, ट्रैफिक एहिठाम एको गो ट्रैफिक पुलिस देखा रहल यऽ। सब बिहार सरकारके खेल छै। देखियौ, एको गो ट्रैफिक पुलिस नहि देखा। छोड़ू, हमरा अहाँके की लेने देने। चलू आगू देखबै छी दरभंगाके वाव वाटर पार्क। तऽ के सब आयल छी? तऽ मिथिलावासी, केहन लागल वीडियो कनि कमेंटमे बता देब। एखन ब्लॉग बनेनाइ शुरुए केलहुँ, अहाँ सबके सपोर्टसँ अहियोमे आगू बढ़ब। जय मिथिला।